कन्या दम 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 धरा दम धरा कन्या एमहर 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 पानि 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 केहन नसीब भऽ गेल अंतिम हालत लगैया एकर भेल जा रहल छै आ छौड़ाके फोन करै छियै घंटी बजै छै नहि रिसीव करै छै हे भगवान अरे कम से कम हमरा नहि पूछैया तऽ कोनो बात नहि अपना कनियाके तऽ हाल चाल पूछो जे हमर कनिया केना है रे निर्दया रे एहन किया भऽ गेलै रे रे परदेश गेला तऽ ठीक छै कमाइ लए गेला लेकिन जाइते सब चीज बिसरि गेला जे हमरा एकटा बापो अछि कलियो अछि ककरो कोनो मतलब नहि कनिया कनिया कोनो बात तोरा किछु नहि हुअ देबऽ किछु नहि हुअ देबऽ की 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 करिया की करिया अपने जीवन बाबू नहीं एहन बात नहीं बाजा एहन बात नहीं बाजा दोसर दोसर के फोन केलिए ये कहलिए कनि हमरा छोड़ा के एक रति संवाद भेज दह कहि रह जे कनिया के बड्ड मन खराब छौ बच्चा वाला नहीं छौ जल्दी आ एक एक रति मुँह देखा नहीं अपन बाबू कनिया नहीं खाना नहीं खाना हमरा किस्मत में नहीं चली कर बाप हमरा किस्मत में नहीं लिखल छै जे हमर पति हमरा देखते अब नहीं बाबू अब नहीं हम पति के देख पेबे नहीं देखबा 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 तू अब हमर अंतिम दोसर आदमी के कहलियै ये अपने गौआ कएटा रहै छै ने तकरा फोन कऽ कऽ कहलियै ये आ केकरा कि बौआ के संवाद दऽ दे हमरा से गप करा दे अब हमर अंतिम समय आबि गेल बाबू की करी की करी हे असगर? दब दब सुन हम दवाई नेने आबै छी हम दवा तोरा किछु नहि हुआ देबा अरे तू हमर पुतोहु नहि तू हमर बेटी छ हैं? हम दवाई नेने आबै छी पहिले पहिले तोरा लेल दवाई लऽ कऽ आबै छी नहि नहि हम दवाई लऽ कऽ आबै छी नहि बाबू हम दवाई हम अपना पुतोहके किछु नहि हुआ देबै किछु नहि हुआ देबै रुपैआ पैसा जते लगतै कर्जा करऽ पड़तै डीह बेचऽ पड़तै जमीन बेचऽ पड़तै बेच देबै लेकिन लेकिन पुतोहके नहि किछु हुआ देबै वएह पुतोह अछि जे आइ तक बेटाके नहियो रहै बेटा नहियो पूछैया हमरा दुआरे आइ तक नैहर नहि गेल बेचारीके चलि जेबै तऽ बाबूके दिक्कत हेतै शायद कोनो जन्मके हम एकर कर्जा खेले छलियै एकर दुख हमरा देखल नहि जाइए देखल नहि जाइए हौ बाबू नहि किछु हुआ देबै किछु नहि हुआ देबै हँ आब दबाइ लऽ एलियै हँ दै छियै आ फेर लऽ जेबै कोनो अस्पताल कनिया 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 ए कनिया उठा ना ए कनिया उठा ना जकर डर छल सएह भऽ गेल बाबू ई की केलक केहन अभागल छियै भगवान कथी लए जिन्दा रखने छी। ओहि अभगला के ठीक नहि हेतै रे, तोरा नीक नहि हेतौ, नीक नहि हेतौ। हर औरत के इच्छा रहै छै कि हमर प्राण हमरा पति के सामने में जाए, अंतिम समय में अपन घर वाला के एक रत्ती मुँह देख ली, लेकिन सेहो तोरा नसीब नहीं भेल। हम की करतियै, भगवान तऽ नहि छियै जे तोहर उर्दा हम लेतिया, उर्दा लेतिया। अरे हमारा से बेसी यहाँ पागल छियै, हमारा से बेसी यहाँ पागल छियै, आ दिल्ली वाली दिल लऽ के भागल छियै। आइए हमारा से बेसी यहाँ पागल छियै, आ दिल्ली वाली दिल लऽ के भागल छियै। डार्लिंग। हाँ। ये हमार हुआ गांव घर। यही गांव है आपका? हाँ, ये अब हमार कितना गांव दूर हुआ है? बस थोड़ा ही दूरी, टोला के बाद अगला टोल में मेरा घर है। तो वहीं पर उतर उतर जाते क्या हैं कहे, जरूर। कुत्ता कमीना टेम्पू वाला रास्ते में उतार दिया, अब पैदल जा रहे हैं। आपका गांव हम में तुमको बहुत ज्यादा गोदी में भी कीचड़ है। उठा लेता, लेकिन तुम इतनी मोटी है जो गोदी में उठाएंगे तो हमको पता जाएगा, इसीलिए जो हम पैदल ले जा रहे हैं। चलिए लेट हो गया, जल्दी चलिए। चलिए वहाँ पे ना। इंतजार करता होगा पापा। और मुझे भूख भी लग चुका है। हाँ तो चलिए ना, खिलाएंगे ना, भर मन के खिलाएंगे, खूब मस्ती मौज करेंगे। चलिए दोनों जना खाएंगे। आइ हल्दी देखऽ पड़त, ई नहि बुझै छलियै। बड़ा धूमधामसँ बेटाके बियाह केलहुँ, पुतहु आयल ओ संस्कारी। हाँ चलिए ना। हाँ कितना दूर है? ये कौन है बुढ़ा? ये बुढ़ा कौन है, बोलिए ना। बाबू, बाबू। के छ तू? के छ? के छ तू? कतऽ एलहुँ अहाँ? लगैए शायद अहाँ गलत जगह आबि गेलियै। के छी? बाबू, हम तोर बेटा। कोन बेटा? मंगला। कोन बेटा? ककर बेटा? ई सब ककर बेटा? ई सब की छै बाबू? ककर बेटा? हमरा तऽ एकेटा बेटा छल जे पता नहि कतऽ हरा गेल, कतऽ हरा गेलै हमर बेटा। तो हमर बेटा नहि भऽ सकलै, तो हमर बेटा नहि भऽ सकलै, नहि भऽ सकलै तो हमर बेटा, तो हमर बेटा नहि भऽ सकलै। दूर दूर भऽ जाओ, दूर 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 भऽ जाओ हमरा नजरसँ, नजरसँ। अच्छा तऽ बियाह कऽ लेला तू? बियाह बियाह कऽ लेला ने? नीक केला, नीक केला तू, नीक केला। आप क्यों रो रहे हैं, बोलिए ना। चलियो, चलियो एहिठामसँ, चलियो। जखन तोहर कनिए मरि गेलो, कनिए हमरा छोड़ि कऽ चलि गेलो एहि दुनियासँ, एहि घरके चलि गेलो, एहि संसारके छोड़ि कऽ चलि गेलो, तऽ ककरा की लग कहलह लए बाबू? हमर कनिया मरि गेलै। नहि छ तो हमर कोइ, कोइ नहि छ हमर। बाबू। हे, निकाल, निकाल। बाबू, हमर कनिया केना मरि गेलै? कथी होइ केना छल मरि ओकरा? गेलै? केना मरि गेलै? ने हमरा से पूछै छै तू? अपना आत्मा से पूछ ले, केना मरि गेलौ, केना मरि गेलौ? अरे फोन करै छलियौ तऽ स्विच ऑफ कऽ दै छलै, घंटी बजै छलौ तऽ काटि दै छलै। आँय? बाबू, हम नहि काटै छलियै। नहि कटै छलै? ई कटै छलै, हम नहि काटै छलियै। कौन है ये बूढ़ा, बताइए ना। एक बेर नहि बैस सकै छ तू? ऐसे तू चुपचाप सुनबही? अरे नहीं रुपया पैसा, कम से कम हालो चाल तो पूछता रे। जकरा बियाह कऽ कऽ अनली, एको बेर जानली जे ओकर की हाल छै? आँय? इलाज के बिना, दवाई दारू के बिना तोहर नाम लऽ लऽ कऽ प्राण छोड़ि देलकै। अरे कोना भागल औरत एहन हेतै? सबके इच्छा रहै छै जे अन्तिम समयमे अपन घरवलाके मुँह देखी। हमर प्राण छूट जात अपन स्वामी अपन पतिके सामने। बाबू हमरा से बहुत बड़ा गलती हो। तोरा से गलती बहुत बड़ा हमरा से नहीं नहीं बहुत बड़ा बेटा, पाप कर दिलियै हम, बहुत बड़ा पाप बेटा के तोरा भागीदार से छियै गलती बाबू। नहीं भेलो, गलती तो हमरा से भ गेल जे ओहि गाय सन औरत के हाँ, हम बियाह कर तोरा कलिया बना के घर में अनलियो। आइ तक हमरा दुआरे ओ कहियो घर नहीं गेल, अपन नैहर नहीं गेलै, माय के छोड़ि देलकै, बाप के छोड़ि देलकै, सबके त्याग देलकै। जो हम चलि एबै तऽ बुढ़वा के के देखतै? बाबू हमरा माफ के कर दे, देखतै? बाबू हमरा माफ कर दे। नहीं छ तो हमर बेटा बियाह कऽ ले, तू सुखी रह बाबू। हम तोरा बदुआ नहीं दऽ सकलियो है, नहीं दऽ सकलियो है, लेकिन तू खुश रह बाबू। बापू ओहिना मरि जेतौ, बापू ओहिना मरि जेतौ। हम तऽ माफी जहिना मांगै हमर छियै पुतोहु बाबू, मरि लेकिन- गेल दवाइ दारू के बिना, एकटा सेवा बात के बिना। बाबूजी माफ कर हट, दियन। हमर पुतोहु नहीं छ तू, नहीं छ, नहीं जानै छ तोरा हम। के छ तू, के छ, के के छ? हम नहीं जानै छ तोरा, हम नहीं जानै छ। निकल, बाबूजी, एना निकल नहि हमरा करू। घर से निकल। बाबू अब गलती तऽ भऽ गेलै। हम जानै छियै तऽ सिर्फ ओकरा जानै छियै जकरा डोली पर बिना कऽ के हम एहि घरमे अनने छलियै, हम ओकरे टा चलै छियै आ ओहि बेटाके जनै छियै, एहि बेटाके नहि जनै छियै, नहि जनै छियै। बाबू बाबू होश कर, जे होइके छलै भऽ गेलै। हम कहलियै ने हमरा से बहुत बड़ा गलती भऽ गेलै, बहुत बड़ा पाप हमरा से भऽ गेलै। आब जे आगेके क्रियाक्रम छै, हम चाहै छी कि अपना हाथ से हम सब कुछ करी। ना हम नहि सुई करत। श्राद्ध जते होते, पिंडदान करत होते, नहि। जहाँ तक होते तब से गया तक गंगा स्नान सब कुछ हम करबै, सब कुछ सब काम हम करबै। बाबूजी हम तऽ ओते माफी के टेंशन लायक नहीं नहि छै लीजिए बाबू, ना। लेकिन हमरा माफ कऽ दे, हमरा हम माफ पैर कऽ दे पकड़ रहे हैं बाबू। आपको, मुझे माफ कर दीजिए। सब बर्बाद भऽ गेल, सब बर्बाद भऽ गेल। बस कर बाबू, बस कर, होश में आबा, होश में आबा। हम तऽ होशेमे छी बेटा। आप बहुत बड़ा हम गद्दार है, सब बेहोश दिन झूठ रहितहुँ बोलते तऽ रह गए। कलियो के कहितियै चलि जा अपन नैहर, दोसर बियाह कऽ लिअ। बाबू चुप कर। हम तऽ तोहर इंतजार करैत रहलियौ जे बेटा हेतै। गामके लोक सबके फोन केलियै, एक रत्ती छौड़ाके कहक हमरासँ गप करै लए ना, प्राण पखेरु उड़ि गेल। जाबे दबाइ लऽ के एलियै ताबे मरि गेल छल, मरि गेल छल। देख लेलियै दर्शक बंधु, कते बड़का हम पाप केलियै, कते बड़का गलती केलियै जेकि हमरा माफियो लायक नहि छै, हमरा कोइ माफो नहि करि सकै छै। एकटा पत्नीके रहैत हम परदेश गेलियै आ परदेशमे दोसर महिलाके साथ हम फँसि गेलियै, दोसर महिलाके साथ शादी कऽ लेलियै। ओहिके वियोगमे हम पत्नीके देख नहि पेलियै, पत्नी हमर मरि गेलै बीमार से, दवाइ बगैर पैसा बगैर तड़पि तड़पिके मरि गेलै। देखियौ दर्शक बंधु, कोइ भी पत्नी होइ छै ने तऽ बियाही बियाहिए होइ छै, सगाई सगी सगिए होइ छलै। ताहि दुआरे अहाँ सबके कहै छी दर्शक बंधु कि जे गलती हम, जे पाप हम केलियै से पाप अहाँ सब कखनो नहि करब। अहाँ पत्नीके हमेशा ध्यान राखब, हमेशा फोन करब, ई नहि कि परदेशमे जाके बिसरि जायब अपन बीबीके बाल बच्चाके। हमरा नहि तऽ नहि करब, जे गलती हम केलहुँ अहाँ सब कखनो नहि करब, कखनो नहि करब अहाँ सब।